बाप रे कोई नहीं आ बाजै छै जे आम लेबै हम। बुझाइ छै सबके गाछ जन एहि बेर अपने फड़ल छलै, सौंसे टोला बुलि एलियै, कोई नहि अबरी बैठबै छै। हे आम लऽ जाना है, हे आम आर लऽ जा, आम आर, आम आर लऽ जा, हे आम ले आम आर। हे 100 में 5 किलो आम दै छियै, आम आर लऽ जा, हे आम आर लेबै, हे आम आर लऽ जा, आम आर। ये आम वाली। हाँ ए इधर सुन सुन सुन। अच्छा इधर आया। बाप रे बाप, ये बिरहत की कते दिन के बाद देखलो अहाँ के। ये तू त कत्ता रहै छी, दुतिया के चांद भ गेली। कोन आम बेचै छी गे? राखू ने पहिने तब ने देखबै जे कोन आम बेचै छियै। राख। बाप रे, ई त सोरल दगल पूरा आम लगै हो गे। यो मालिक सड़ल नहीं छै, रगड़ा लागि गेलै हन। माल जे गिरेलियै ने, रगड़ा लागि गेलै। सब रंग के आम छै। मीठ लगै हो कि नहीं? ई अहाँ मीठे लए झकै छै, एक बेर खा लेबै ने तऽ मालदह आ बम्बई आ किशनभोग के भूलि जेबै। चोभा लगा के देखियौ। आँय चोभा लगा के देखियौ। पहिले लऽ लू ने तऽ चोभा लगायब। साइज लेकिन बहुत छोट हो चुका, नमहर नमहर रहतै तब ने खाय में मन लगतै गे चूसे में। मालिक अहाँके नहि बुझो आबैया तब। एक एक एगो के कलकतिया देखै छियै, हेते हेते गो रहै छै, रहै छै ने। आ ओहिमे खाइयौ तऽ खाली लागत गोबर जकाँ खायमे, गुदा तऽ भरि मुँह आयत लेकिन कोनो स्वादे नहि, रसे नहि। से तऽ बात अहाँ ठीके कहै छी, जे छोट आम रहै हेते गो गो ओकर स्वादे कुछ अलग रहै, आ जे नमहर नमहर रहै गुज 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 करत रहै, आ ओकर स्वादे नहि कोनो। खाली रस भरल छै। अहाँ देखियौ तऽ खा के एक बेर खैबै तऽ फेर बार बार अपने कभी लाबि दे आम। देखियौ खुशबू लेकिन एक नंबर है। हाँ ये मालिक एहि आम ले जाय टोला मोहल्ला में एक बेर हम दऽ एलियै हन, हमरा घर तक समाध जाइ छै। से तो सुन ना, की तोर my कतऽ रहै जे तू आम बेचै लए आबै छी? हमर my, हमर माइयो आयल रहै संगे, बुझलियै, तऽ रहि गेलै ओहि टोला पर। कोन टोला पर? ओ गृहस्थनी छलखिन ने, तऽ ओकरे लगन पछिला पैसा आर छलै। हाँ अहाँके घरके ओतऽ नहि एगो घर यऽ रोड सिका, ओकरे अङ्गनामे। तऽ तू कैला आम बेचै लए आबै छै? ई सब छोड़ना धंधा नहि नीक लगै हो। देखियौ मालिक, हमरा सबके बिजनेस छै ने। सुन ना, हमर बाप बेचलकै, हमर माय बेचै छै, आब हम बेचै छियै, हमरा सबके तऽ इएह सब बिजनेस भेलै। सुन ना, की ई सब काम छोड़, बुझली? हाँ हम चाहै छी कि तू हमर रानी बनि के रह। धर कथी अहाँ बाजै छी मालिक? यौ एकदम सही कहि रहल छी। बुझि गेलहुँ, अहाँ आम नहि लेबै। आम लेबो किया नहि गे? सब आम लेबो। दोसर दुनिया में छियै मालिक। दोसर दुनिया में नहीं छियै। कन राख ना, तू कथी ला धर फड़ायल छै? तोरे भलाई के लिए ने कऽ रहल छियौ। हम भलाई हमरा नहि चाही ओहन, बुझलहुँ? एहि लऽ कऽ हमर माय जे देलक हन से हम जाइ छी आम बेचब। हमसब ने इएह बेच कऽ इएह बिजनेस कऽ कऽ जी लै छियै एते एते आदमी। तू बात किया नहि बुझै छी कि हम तोरा रानी बनाबै के बारे में सोचै छियौ? हमरा नहीं बनै के ये मालिक रानी। सब छोड़ की साल पाकल आम सब बेचै छै। अहाँके लाज लाज नहि होइया? एगो कनिया घर में यऽ, 4 गो 5 गो धिया पुता भऽ गेल ना, तैयो अहाँ दोसर छोड़ी मिल के रानी बनबै छी। चलू ई सब उम्र केतबो भऽ जाय लेकिन दिल थोड़ी बूढ़ा होइ है। आँय तऽ दिल नहि बूढ़ा हेतै तऽ बूढ़े बूढ़े लोक बहु करतै। आँय यौ केहन छी अहाँ? अहाँके ज्ञान नहि यऽ? ज्ञाने ज्ञान है। चल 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 अगना में चल ना, लेबै ना सब आम लेबै। चल अगना। अगना की कर ला जायब? चला ओते बैसी अगना में। नहीं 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 कोई हमरा अगना में चल ना। नहीं हम नहीं जायब अंगना में अहाँके। चल ना, चल चल। नहीं यौ चल ना। क्या किलो देब? सभे लेबू का। चल अगना लऽ कऽ जाओ, उझल नहि आउ। तू चल ना, तू जेबही तब उठा ना टोकरी। चल। नहीं नहीं हम नहीं जायब। चल ना, हम कहै छी मालिक छोड़ू हमरा। चल ना। नहीं नहीं करै छै, उठा ना सब आम लऽ लेबौ। नहीं ये सब आम लऽ लेबौ, लियौ, ऐसा हमरा मतलब नहीं है। चल चल। नहीं नहीं छोड़ चल मालिक छोड़ू नहीं। की कर रहल छी अहाँ? ये हम तो रानी बनावे के सोचै छी। चल हमरा रानी नहीं बनै के ये। चल ना, चल। हम कहै छी ने छोड़ै ले। चल आने कहै छी ने मालिक हम छोड़ै ले। हम रे रे कथि करै छी? हां कथि करै छी? ई जब तक मौगी छोड़ी आबै छै सब संगे एतबो नटंकी करै छै ई। हैं देखियौ अहाँ अखन देखलियै ने अपना आँखि से। हम तऽ अपना आँखि से की कहू, ई हमर से छी कि हमर दुश्मन छी, बुझलियै ना? तऽ गौर गिरहत छी अहाँ सब, ताहि दुआरे हम छोड़ि देलहुँ, नहि तऽ दोसर रहतै तऽ मुँहे फोड़ि दितियै अखन मारि चप्पल से एकरा हम। केना ने फाड़ देलियै? फाड़ देतै तऽ नीक होतै। ई मनुख एकरा इज्जत के करतै? तू त कहली हम बाजार जाइ छै त घर में की करै छलही? त घर में नै रहबै त कथि करबै? तोरा तोरा पकड़ लेलियौ हां, सन पर पकड़ा गेलै अखन तू। से पहिले कह न, जते कर कुजर नै आउत सब मौगी छोड़ के अही टाके नहीं केलक के, ई सब के छेड़ै छै, बुझलियै ना? बाल बच्चा के एते टा भ गेलै आ तब एकर चाल नै अभी तक गेलै हन, कुत्ता बिलाई के चाल ई सब जी एहने के एहने रह गेलै कुत्ता कहाँ करे त एकर ती मनुष्यता के पता नहीं है एकरा। मारू ने मारू, मुंह में पकड़ के मारू, मुंह में चपला पूरा अथी क के देख राख दे छै मोचर वाणी त खाली अपन। एकरा में कथि छै रे? कथि छै? तैयो सुखल टटाले कथि छै ना? कमी है ने त की ना? जखन ते चुमा लेने जाइ छै त दांत आगे में चलि आबै, बात कर छै, कमी के बात कर छै। रे टटी बात कहला तू चिकन ताक केला ना? जे तकर दांत तोरा आगू में करे तोरा आई पर नहीं घर तोरा मरकी बा सोरा धुआ कह के नहीं घर तोरा टटी बा मरकी बा ना? रे साला धुआ टटी बा खा तोरा घर जा हम दोसर बियाह सागा तू क्या ने सुंदर सुंदर लड़की से चांद उतार के आन लेता क्या तोरा? थूक बाबू के क्या ने काली दांत बना देले ओरा खसुआ का क्या लगा रे? दांत दांत खुरपा रे खुट्टा नहीं त लगा रहल। देखियो त नरी सारी एते सुंदर आ से एकरा मोन जे छुछुआइए बाहर में से। की कहै छी? छवा करे कुत्ता बिलाय, बुझलियै नै? मनुख छै, बुझलियै? की कहू रे जे कोराती नै गांव के कहबै का बनल फिरैया जे हम एहन छी हम एहन छी। ओने कहै छै देखै में लाल बाबू हागे में दैल सागा। हम त बटमार मारतो रह सही में, लेकिन शुरू से कहलियै घर गिरहत छियै तें दुआरे के लहाज कर लेलहुँ। हम अहाँके ई कहै छी, हम ही गलती मानै छी, बुझलियै? ई कुत्ता बिलाय छै, की कहै छी, एकर चाइले इएह छै, लेकिन हम अहाँ से माफी मांगि रहल छी। नहीं मलकिन, अहाँ मलकिन भऽ कऽ की करबै ला? हमरो छोट छोट बाल बच्चा है एतबे बेटाटा, बुझलियै? हम समझै छियै। आ एकरा जे एना करबै तऽ की करू? आखिर तऽ ओ हमर घर वाला अछि ने, पति आदमी के परमेश्वर होइ छै ने, भरा की बुरा जे रहै छै से उएह अपना लेल आदमी के अच्छा रहै छै। सही से कहू। आब हम देखै छियै कते गारि बात देबे केलियै हन, आब ओकरा हम की करियै? अहीं अच्छा ई कहू मलकिन, देखियौ एहन एहन जे चाल चलावा रखथिन तऽ गाँव घरमे हमरा सबके ई माने धंधा बिजनेस भेलै, हमरा सबमे तऽ मौगिए बेसी कमाइ छै ने। एना एना जे करतै तऽ डरे कोइ औरत निकलतै घर से कमाइ लए, तब तऽ सबके रोजी रोटी मारल गेलै। से ई जेतै तब पेट भरै लए। एक हरामी के माने एक आदमी अगर गलत भऽ जाइ छै ओहिसँ पूरा संसार के बदनामी भऽ जाइ छै। ई तऽ अहाँ ठीक कहै छियै जे एक आदमी अगर गलत भऽ जाइ छै तऽ ओहिसँ पूरा संसार बदनाम होइ छै, जे जेहने ई छै तेहने सब हेतै। तऽ तेँ अहाँके हम कहै छी अहाँ मालिक पर ध्यान देल करियौ, बुझलियै? और हाँ हुनकर आदत सुधारियौ, कियाकि कभी भी जे मर्द केकरो से सीधा नहीं होइ छै ने, ओ अपना पत्नी से होइ छै सीधा, बुझलियै? औरत कभी कमजोर नहीं होइ छै। तेँ दुआरे अहाँ सुनू ना, चिकन के भंगठी छोड़े। अरे जे डोरी टेर रहै छै ने, ओ डोरी नहि कहियो सोच। अहाँ हमरा आम दऽ दिअ 1 किलो, बुझलियै? अहाँ चलि जाउ बेचै लए, अहाँके पेट पर कथी लए हम लात मारब? से कहू, गरीब गुरबा अहाँ सब छी, दिअ हमरा एक खोइछा में दऽ दिअ, हम लऽ कऽ चलि जायब। 4 गो आम 1 किलो होइ छै गिरहतनी, बुझलियै? हाँ, 4 गो आम 1 किलो होइ छै। हाँ अच्छा, आरो कनी दऽ दियौ ने, धिया पुता हमर खेतै आब ने। अच्छा लिअ ने गिरहतनी, अहाँ तऽ शुरू के हमर ग्राहक छी। सुनू ने, पाइ दोसर दिन आयब ने, कोइ बात नहि, हम दऽ देब। की कहै छी, एहने छै, माफ कऽ दियौ, बुझलियै? अच्छा चलू, अहाँ कहै छी तेँ हम माफ करि दै छी, लेकिन आइ तारीख से अगर एहन गलती करब, आब आइ अहाँ आँखि से देख लेलियै ने, अहाँ बुते नहि सुधरत तऽ हम तऽ सुधारे देब, कियाकि हम अपने छियै रंगदार सनिचरी। ठीक छै, आब कुछो करत ना तऽ अहाँ हमरा फेर कहब, बुझलियै? आब कहब ना, आब करबे नहि करत, आब एकरा लाज होतै नहि करत। अहाँ जाउ दोसर अंगना बेचू, करबे नहि करत, बहुते देर भऽ गेल। चलू चलू, हमहूँ जाइ छी अपना घरे, बुझलियै? ठीक छै।